श्यामा मंदिर के जे कहने रही हे सब छथि समर्थन करता। अरे आबि जाओ ने भाई, रुक जाओ, हमरा दूर जाय दियौ कनि। ई समर्थन करता छथि, हाँ, ई सब सपोर्ट करना है। तऽ एकटा चीज कहू, वीडियो में मजा आबै अहाँ सब? आइया लिअ ने। ओना फेवरेट वीडियो कोन छै? ओ सबके फेवरेट छै ने। ई बूढ़ पुरान छै, देखै छी मुँह, ई बूढ़ छै। नहि करी तंग, बूढ़ छै ओ, बूढ़ छै, ओकर उमर भऽ गेल छै। सब गोटा एलियै यौ, इहो सब बुझाइ भेटे करै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। और देख रहल हेबै जे हम टू टाइट तैयार भऽ गेलहुँ हेँ, एकदम देखै छियै हीरो बनि गेलहुँ हेँ। किए? किएकि श्यामा माइ मन्दिर जा रहल छी हम मिथिलावासी सबसँ भेँट करै लए, मिथिलाञ्चल ब्लॉग्स परिवारके सदस्य सबसँ भेँट करै लए। किएकि हम हुनका सबके गछने रहियनि, कहने रहियनि जे इंस्टाग्रामपर जहिया 1 लाख फॉलोअर पूरा भऽ जायत तऽ हम दरभंगा जरूर सब गोटासँ भेँट करय आयब। तऽ आइ जा रहल छी दरभंगा, सबसँ भेँट घाँट हेतै, गपशप हेतै, वीडियो सुन्दर सन बनतै। तऽ अहूँ सब वीडियोमे जुड़ल रहू, आगू देखैत रहियौ जे मिथिलाके लोक की कहै छथिन हमर काजके देख कऽ आओर केहन तरहक हुनकर सबके दुलार प्यार आशीर्वाद छनि हमरा प्रति। श्यामा मंदिर के जे कहने रही हे सब छथि समर्थन करता। अरे आबि जाओ ने भाई, रुक जाओ, हमरा दूर जाय दियौ कनि। ई समर्थन करता छथि, हाँ, ई सब सपोर्ट करना है। तऽ एकटा चीज कहू, वीडियो में मजा आबै अहाँ सब? आइया लिअ ने। ओना फेवरेट वीडियो कोन छै? ओ सबके फेवरेट छै ने। चलू अहाँ सब गोटा के सबके हम मतलब अगला ब्लॉग में पक्का ऐड करब। की दहेज वाला? अखन दहेज वाला देली अहूँ के भेटत। अहाँके तऽ हमरा बुझाइ स्कॉर्पियो नहि दऽ दिया। जे काने आबै छथिन लड़की सब वाला बोरा किनका की लड़की सब जे बियाह के लेल काने आबै छथिन। हां, लड़की सब जे बियाह लेल काने, बियाह के बाद लड़की टा खुश होइ छै, लड़का एकोटा खुश देखलियै? लड़का सब भी दुखिए रहै छै, लड़की खुश होइ छै खाली। ताहि दुआरे देखियौ। तऽ अहाँ सब एकटा चीज आओर बताउ, मिलियन सबमे कते दिन लगतै? 1 लाख अखन भेलैए, 1.5 लाख फेसबुक पर छै, मिलियन ओहिमे कते लगतै? 2-4 दिन में मिलियन पूरा। 1 साल, 1 साल मैक्सिमम। चलो अहाँ सबके सपोर्ट रहबाक चाही तऽ हेबाक चाही। बस ई भाय भैयारी अपन मिथिलांचल ब्लॉग्स परिवार छै। आ गेलियै ने मालिक? एकोटा छै, एकोटा छुटता नहि, छुटबाक नहि चाही। के छै 100-200 ग्राम? नहि, सब हमरा से सैटे कर रहै छै। जकरा हम हटा के रखै छी ओ हटि कऽ रहै छै। की भेलो? नहि नहि, मोबाइल ओकरा तऽ छोड़ायल तऽ नहि हेतै हमर हाथमे से। ओहो बेचारा सस्पिशन में है जे हमरा सनक मुँह वाला एते आदमी केना आबि गेल। अरे तोरी शाबाश, मैं मैं होइ छै चाहे ककरो होइ। दाँत एक बेर देखेतौ, बच्चा छै संगमे ने दोस्त। जाओ, भऽ गेलै। हाथ मिलबै लए नहि टेंशन छै, आउरिएमे काटि लेत से। हैया घर पर डेली दर्शन होइत रहैए, घरमे सब दूधसँ चीनी लए जाइए, कोनो बाते नहि छै। हम गहुमन, हम गहुमन पकड़ै छियै हमरा साथ के। हाँ, ए पूरा खानदान है। ई बूढ़ छै, ई बूढ़ छै, बूढ़ छै भाई, ई बूढ़ पुरान छै। देखै छी मुँह, ई बूढ़ छै। नहि करी तंग, बूढ़ छै ओ, बूढ़ छै, ओकर उमर भऽ गेल छै। पैर देखियौ, हाथ के पंजा देखै छै, पुरान भऽ गेल छै। नहि जाउ अहाँ, जाउ अहाँके ओना ही इज्जत देल जाय। चलि जाउ, जाउ। दाँतो टूटि गेल हेतै, कटलो नहि हेतै एकरा। पता चल जाए। बुढ़ापा एक ऐसा कड़वा सच है। आ पूरा बूढ़ भऽ गेल छै ई। सरदार छौ, बूढ़ भऽ गेल। हैया इम्हर भाई पूरा सब गोटा एलियै यौ। इहो सब बुझाइ भेटे करै। इंस्टाग्राम पे देखने। हैया हैया हैया, अटैकिंग पावर ओकरा लगै छै। सरदार ये ही। नहि, ओहो फीमेल छै, ओहो फीमेल छै। नहि, ओहो अटैक नहि करतौ, ओहो अटैक नहि करतौ, ओहो अटैक। इहो अटैकिंग नहि छै। रे छोटका, किया तंग कर छियै? की भेलो? ऊपर ऊपर। ओ हटि जाय तऽ फेर ओकरा दोस्त। आइ देखियौ, बिजली ठीक करै छै। देखियौ भाईजी, वायरिंग वाला काज करै छै। की ठीक? खेलल जाए एक बार बढ़िया। हमर मुँह एते खराब नहि छै रौ जे डरा जाइ छै। ओ वायरिंग करै छै, मोबाइल पकड़ने छै जोरसँ करे ओहिसँ कऽ उएह छै खच्चर, उएह भागल। सासु विद्या नाश कऽ देतै। ओहि जगह महिले सबके आबै छै ना, हमरा सबके। प्रणाम। नहीं, वो लड़की सब बहुत फिल्टर फिल्टर छै। बहुत अच्छा काम कर रहा है। हम लोग मिथिलांचल का नाम कीजिए। थोड़ा सा नहीं भाई, असल गिट्टी के देखने छियै, एके टा सना मारि के एकेटा हमहूँ नवारा के भाई। कनि मुश्किल भऽ रहल छै, रीजनल लैंग्वेज छै, लेकिन मेहनत जारी छै। भाई, चार जाक भऽ गेल। आशीष, 40 टका वाला चश्मा हरा गेल रहे। हम कहने रहियै सातु विद्या नाश भऽ गेल, लेकिन भेट गेल। आब हम ककरो नहि विद्या नाश करबै, सबके विद्या वापस। खोलि दै छै मालिक, कहीं तो खोलि दियौ। एकरा हम हटा के रखै छी, ओ हटि कऽ रहै छै। महिला प्राणी कोना हो, दिक्कत छै। गाड़ी के बड़ बात। आशीष भाईजी, देखै छियै कतेक जा रहल छै। भाईजी, बात ये खराब नहीं मानो।